जय मैथिली। मैथिल पुनर्जागरण प्रकाश टीम अखन उपस्थित अछि मिथिलाक हृदय स्थली सौराठ आर ताहूमे उतरवारी टोलमे। अखने दुर्गा पूजा महोत्सव समाप्त भेलैए आर एहिठमा उतरवारी टोलमे दुर्गा पूजाके बाद कोजगरा तक एकटा मनोरञ्जन कहियौ, खेल कहियौ, ओ एहिठमा जारी रहै छै। आर अहाँ सब ओना तऽ एकटा चीज बुझैत हेबै जे ताशके खेलमे 52 पत्तीके कहै छै 72 टा खेल होइ छै, मुदा ताशक एकटा अन्तर्राष्ट्रीय खेल छै ब्रिज। ओ ब्रिज खेल एहिठमा सौराठक एहिठमा उतरबाई टोलमे अथी दुर्गा पूजाके बाद एहिठमा ओ अन्तर्राष्ट्रीय खेल ब्रिजके प्रतियोगिता होइए। आउ बात करै छी, एहिठमा खेल भऽ रहल छै। ई जे ब्रिजके प्रतियोगिता छै से केना की कहिया शुरू भेलै, कोन कारणसँ किनको स्मृतिमे भऽ रहल छनि कि की, एहिठमा देखियौ भऽ रहल अछि ई ब्रिजक प्रतियोगिता। कहबे केलहुँ जे ताशक 52 पत्तीके 72 खेल होइ छै, मुदा अन्तर्राष्ट्रीय खेल ब्रिज ताशक छै से कहल जाइ छै। आ इएह सौराठ उतरवाइ टोलमे एहिठमा ई प्रतियोगिता होइए। लगभग एहिठमा हम पूछऽ चाहबनि, सबसँ पहिले एहिठमा उपस्थित छथि, नाम कहबै अहाँ अपन? प्रवीण कुमार मिश्र। अच्छा, ई एहि खेलके बारेमे कहियौ, ई एहिठमा कहियासँ ई खेल होइए? ई खेल एहिठाम पिछला 70 सालसँ भऽ रहल अछि। अच्छा। एहि खेलके एहि गाममे अननिहार पंडित स्वर्गीय श्री फेकू मिश्र छलाह हे, जे पिंडारूचसँ एहि खेलके सौराठमे आनने छथि। तदुपरान्त हमर पिताजी स्वर्गीय विमल चंद्र मिश्र 42 के गेम 80 ऑनर प्रायः 1977 ईस्वीसँ टूर्नामेंट IT honours छलै। करने छलाह। हमरा ई छलै जे गेम हेबे करतै। हुनका 2002 में स्वर्गीय भेलाके बाद किछु दिन बन्द छल, पुनः क्या? जे छै से पाँचम भैया के 2019 सँ हे कनी जल्दी कर। हमरा लोकनि, हमर पिताजी स्वर्गीय विमल चंद्र मिश्र एवं हमर सबसँ छोट कक्का स्वर्गीय निखिल चंद्र मिश्र, हुनका स्मृतिमे हमसब पुनः एक ब्रिज टूर्नामेंटके। अच्छा, यानी दोसर चरण में 2019 से होइ छै। 19 से शुरू। आर ई किनकर स्मृति में कहलियै? स्वर्गीय विमल चंद्र मिश्र एवं स्वर्गीय निखिल निखिल चंद्र मिश्र के स्मृति में। स्मृति में होइत आबि रहल अछि। अच्छा, ओना तऽ एहि खेल के बारे में, ओना अंतर्राष्ट्रीय खेल छै आर लोक एहन नहि छै, बहुत गोटा के ज्ञातो छनि, मुदा ई खेल अंतर्राष्ट्रीय खेल जहिना छै तऽ अंतर्राष्ट्रीय स्तर पर होइ छै। गाम सबमे ई खेल ओतेक नहि देखलियै, एकटा एहिठाम देखलियै। तऽ अहाँ सबके नजरिमे किछु अछि? अहाँके नाम की भेल? जी, हमर नाम प्रकाश कुमार मिश्र भेल। अच्छा, ई खेल एहिठमा के अलावा आरो कतहु होइए अंतर्राष्ट्रीय स्तर के छोड़ि कऽ, गाममे चाहे कतहु? गाममे ओना कलकत्तामे ई खूब प्रचलित अछि। कनिक एकर दोसर स्वरूप छै, एकर रूप कनिक दोसर छै, एकर जे पॉइंट करऽके जे हमरा सभक तरीका अछि से आ कलकत्तामे जे होइत छै से ताहिमे कनिक फरक छै। ओना खेल तऽ अहिना छै, लेकिन पॉइंटिंगमे कनिक फर्क होइ छै। ओना पिण्डारुचमे सेहो ई खेल होइए। अच्छा। ग्रामीण स्तर पर कहबै तऽ हमरा जहाँ तक ज्ञात अइ तऽ हँ, इएह दूटा गाममे ई खेल प्रचलित अछि। एहिके अलावा पिण्डारुचमे सेहो होइ छै। हमरा की ओहिठाम जेना कहलक कोइलखमे सेहो होइ छै? हमरा नहि ज्ञात अछि। हम जहन अथी कऽ रहल छी तऽ हम ई खेलके उत्पत्ति कतऽसँ भेलै, हम से तकरो जानकारी अहाँ सबके दऽ दै छी। ई 1790 ईस्वीमे जर्मनीमे एकटा डैम बनि रहल छलैए, जाहि डैममे 4टा इंजीनियरके डिप्टेशन छलैए। वएह लोकनि एहि खेलके जे छै से अथी केलक। चूँकि ओकरामे रहै छलैए जे कि हर 5 मिनट जे छै से खाली ओकर निगरानी करयके लेवल की छै, वाटर लेवल की छै। तऽ ई खेल एहि ढङ्गसँ होइ छै जे खेलल जाइ छै 4 आदमीसँ, लेकिन मूलतः 3 आदमी खेलै छथि। एक आदमी जे छै से अपन पतिके डमी कऽ दै छथिन। तऽ ओ डमी भऽ जाइ छलै तऽ ओ इंजीनियर उठि कऽ ताबे तऽ ओ 5 मिनट जे छै से ओहि डैमके निरीक्षण करै छलाह। तऽ ई 1790 ईस्वीमे जर्मनीसँ शुरू भेलै, जकरा अन्तर्राष्ट्रीय मान्यता प्राप्त भेल छै आओर एहिबेर- छै। हालाँकि एकर अलग अलग जगह पर खेलऽके अलग अलग नियम छै, अलग अलग पॉइंट छै। तऽ कतहु जे छै से लोएस्ट कार्डके जे छै से काउंटिंग होइ छै, कतहु हाइएस्ट कार्डके काउंटिंग होइ छै, बट ओवरऑल ई कम्प्लीट कैलकुलेटेड खेल छै आओर लिमिटेड टाइम पीरियड के छै। 12 बाजीके अन्दरमे एकटा गेम खतम भऽ जाइ छै। चलू, ई आब अहाँ ई कहियौ। मानि लिअ अंतर्राष्ट्रीय खेल छै, तऽ अहूँ सब की ओ ओतऽ तक मतलब पहुँच सकै छी? किछु प्रक्रिया अछि अहाँ चूँकि सब? एहि एहि टाइपके टूर्नामेंटके एखन भारतमे कोनो मान्यता नहि प्राप्त छै। ओना अंतर्राष्ट्रीय स्तर पर ब्रिज टूर्नामेंट होइ छै। अपने लोग टाइम्स ऑफ इंडिया के जे स्पोर्ट्स पेज होइ छै, संडे के हरेक स्पोर्ट्स स्पोर्ट्स पेज पर टाइम्स ऑफ इंडिया में ब्रिज के एकटा एकटा चालि जे छै से सिखबऽ के ओहिमे अथी रहै छै प्रयास। लेकिन भारतमे एखन चूँकि एहि खेलके आधिकारिक मान्यता प्राप्त नहि छै। एहिबेर भारत ओकर रजत पदक जीतल है एहिबेर, जे तुरंत जे एशियन गेम्स भेलै टटका। अच्छा, एहिठाम जे भऽ रहल है, यानी दोसर चरणमे 2019सँ, एहिमे के सब जीतला? किछु किछु मतलब एकर एहि किछु पिछला 4 वर्ष में हैया 3 वर्ष के विनर हैया छथि। की नाम भेल अहाँके? अभयकांत झा। अभयकांत झा। तऽ अहाँ पिछला 4 वर्ष में 3 वर्ष लगातार जीतलियै, वाह! नहीं, बीच में लगातार बीच में नहीं, एक बेर नहीं जीतलिए। वाह वाह, अभिनंदन, अभिनंदन। एखन एग्जिस्टिंग चैंपियन इएह छै। इएह छै। अच्छा, और पिछला बेर की की भेलै? हुनका ई सङ्गे के ई खेलने स्याही कहलखुन। हम नोटन ई स्याही। विजेता भेल रहे पिछला बेर और हम दुनू गोटे ओ विजेता रहे। अच्छा, अहीं दुनू गोटा उपजल। जी, जी। अहाँके नाम? जय श्री। जय शिव। जय शिव नामे छै अहाँके? हाँ। अच्छा, तऽ पिछला बेर उप विजेता रही? हाँ। हाँ। एहि बेरा ई खेल कहिया शुरू भेलैया? काल्हि राति। काल्हि। काल्हि राति। टू टू। काल्हि खने रातिमे शुरू भेल रहै ई खेल। टू नोट राम से। अपने दाबे हमारे यहाँ जे छै से वयोवृद्ध खिलाड़ी अला है, हिनका से सबटा जानकारी। टू नोट राम से। हाँ।